कनिया है कनिया। कथी कहै छथिन? कनिया तऽ आबऽ तऽ 200 रुपया के काम है, कनि जल्दी दऽ तऽ। प्लेन छूटे है कि ट्रेन? है हम हमरा ट्रेन केला छूटत? हम तोरियो तोरा मटार लऽ जाइ छियै से ट्रेन छूटत। हमर मतार लग केहन गो जेतै से? हमर मतार तऽ मुँहे झरका। हँ, भेलै भेलै, जल्दी। हमरा नहि मुँह झरकाबऽ के है, 200 रुपया जल्दी दऽ। आ हेतै 200 रुपया कथी? हम से पूछै छै तऽ नहि कहल होइ छनि। अरे काम है तब ने मांगे छियै, ओनाहिते मांगबऽ? कथी काम है? चट चट जे 50 रुपया, 100 रुपया, 200 रुपया, 500 रुपया हर हमेशा कथी हुए है? हे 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 सार बेटी, तो हमर बेटा छै, सब बात हम तोरा कहिया आँय? जाउ तऽ ने, हम बेटा नहि छियै तऽ बेटा से लेतै तऽ ढुआ नहि हेतै? तब नहि लेतै पुतहु हिसाब। हे बेटा कमा के तोरा लऽ दे तऽ तोरा से मांगी तऽ ककरा पड़ोसिया से मांगे छियै? ओते देह में जे आगि लगल है ने, ओते आगि लगा के नहीं बात होत। हम ढुआ कौड़ी नहीं छियै आब दै वाला। ओहो दिन 500 रुपया देलियै। कथी होय है? कथी होय है ढुआ? ए कथी होय है पैसा? चौक चौराहा पर बैठे छी, नाश्ता पानी करै छी, चाय चाय पियै छी, कथी करबै? घर में नहीं बनतियै तब ने बुझतियै जो चौक चौराहा पर खाए है। घरो में खाए है, चौको पर खेतै। कहै छै ने, नैन घटि गेल आ खोराक बढ़ि गेल, उएह छै हिनका। घरो में चाटि लै छथिन आ चौको पर जाके खा लै छथिन। ए तू देबह कि नहि देबह से कह ने। हम कहलियै ने, नहि हे ढौआ। कहि देलियै तऽ कहि देलियै। जाउत नहि तऽ कमाउत के अपन शौक से पूरा करतै, हमरा नहि होतै ढौआ। आ नहि दे सार बेटी तो ढौआ, हमरे नाम है सोपारी लाल, केना कऽ के लै छियै से हम देखत। ओन्ना के कहलियै मर्दावा के कि ईंटा लऽ कऽ घेर दियौ तऽ नहि घेर देलकै। हमर बात एकोटा सुनबे नहि करै है। चक्कर कहाँ बाल बच्चा आबि कऽ सबटा छीट देबै बाल के। केकरा केकरा गारि कहलियै हम। है कनिया छै है, है यानी आबऽ कनि। हाँ, सुनै छी, बोलू ने बाबू। है गयर के धिया पुता छौ, उठा ने तऽ आबऽ ने कनि। कथी? कहलियै 200 रुपया हँ, कनि दऽ तऽ। हम कतऽ से दिअ? कथी हमरा लग गाछ है पैसा के से एकरा पैसा देबै? हमरा दै छी कमा के। हे कनिया, हम कमाइ लए जाइ छियै से हम तोरा कमा के देबऽ? नहि नहि, कहू तऽ बाबू, हिनका हम केला देबै पैसा? अपना पुतोह से मांगते तऽ नहि हेतै? ओहि दिना देली 50 रुपया तऽ हमरा देलियै। हे कनिया, एहन बोली बाजि के केला हमरा दिल पर छुरी चलबै छ? बुझ बिसरि गेलहुँ ओ बात सब जे कुमारमे रसगुल्ला आओर जे खिबै छलियै मेलामे लऽ जाके? भली तू अभी हमर कनिया छ, लेकिन एक दिसनसँ साइरो छ तू हमर। नहि तऽ कथी आब मोन है सारे जकाँ करी? पुतोह छी, लाज नहि लगे है कनिको? है तोरा कहाँ कुछो कहलियै ग? खाली पैसा तऽ मांगलियै, तऽ लाज वाला बात ओहिमे कतऽ है? हम नहि दै छी पैसा, हमरा लगे नहि है पैसा से एकरा पैसा दे। हँ कनिया, बुझि गेलियै, तोरा मका लगानी हमर बुड़ि गेल। हम की जाने गेलियै कि बुढ़ारीमे ई चिन्हबो नहि करतै। केना मुँहमे के रसगुल्ला खिबै छलियै ग, सब बात बिसरि गेलै। हे जा ने, लोक सब सुने तऽ रसगुल्ला रसगुल्ला घोसने रहे पहिन के बात। हम तऽ जाइते छी, लेकिन सब बात बिसरि गेल। बिना मतलब के पैसा मांगत खदका करे। My, बुढ़िया छै गो। हाँ। कनी सुन ना। कथी भेलै बेटा? कहलहुँ एगो बात कहै छियै। कथी कहै छियै? 200 रुपया दही ने। 200 रुपया? हाँ। कथी करबी आब? कथी लेके मन करी तोरा से? चमचा बिस्कुट खवाय। चौचौ बिस्कुट खैबी रे? हम कथी कहै छियै, चौचौ बिस्कुट से नीक नहि बाजार में कुछो जाके बढ़िया चीज खा ली है। हाँ, तऽ बुझली ने? 400 रुपया दिअ पड़तौ तब। 500 रुपया देबो तोरा खातिर? पैसा हमरा कोनो कमी है से? अच्छा दे तऽ 500 रुपया छी, चाउमीन मोमो सब खाइ। हाँ, खा लिए। कम से कम हमर बेटा मोटेबो तऽ करत नहि। भाग। अरे गाल तैन दिली तो रुसना के ले बनै छै। चल, 500 रुपया देखी दे, चल। कोनो मारि देलकै। दुलार से मार लियो। आ एगो बात सुन बेटा, कथी कहै छियौ, बाबा पुछतो नै ढोआ कोड़ी हौ संग में? हाँ। ओकरा कहि दियऽ, नहीं है हमरा ला ढोआ कोड़ी, बुझले कि नहीं? मांग लेत रही है। बेटा रे, 500 रुपया देबो कि नहीं? हाँ। तऽ मम्मा हमरो ला पैक करा के नेने अइहे। अच्छा, तोरो लागि लेना, चल दे। आ, आ। कितना प्यारा तुझे रब ने बनाया, कितना प्यारा तुझे रब ने बनाया, जी कर देखता रहूं, कितने प्यारा तुझे ये, बुढ़वा रब नहीं ने तो। बनाया। हाय, ले बरसत का बुढ़वा, जी कर देखता रहूं। केहन है दिमाग नाम के चीज नहीं है। सुंदर है तो कथी है? बेटी पुताऊ नहीं देखी है? है, हम तोरा देख के गीत गाबलिएगा? हम तऽ गाबै छली तऽ तू एहि दऽ के गुजरि गेलक। आ तऽ सुन्दरो नहि छ तू, से तोरा देख के हम गीत गाबब? बाप रे बाप, तू तो हे बुढ़वा ने तोरा बेसरा पीतने रहा। हम रास्ता देना जाय छल जी कर देखता रहू त कले हमरा देख के गीत गेल किसे हाय? है तऽ हम ओहि लए तोरा रुकै लए कहलियै ग, से रुकल ग। जहाँ छोरी मौगी के देखी तहाँ गीत गाबे लगी होबे। एक नंबर के थी बुढ़वा ही। है कथी छी हम, कथी छी? हाँ? हे, हमरा बेस पीतने लहर कह दे छिए, बूढ़ भ बदतमीज गे। ए जा, हमरा केला नाक लागत रहत, हम अपन गाबू ने, हम गाबे करब कि जा ठुमक ठुमक के चले। कत ध्यान दियो तोरा खाली। ए कहाँ कटो यार, तोरे तोरे पैरा ताके चली पता। सुइया तोरे डोरा पता। लग के सी देबो हम कह दै छियो। नहीं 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 बौआ, केला सेवा नहीं कह ना। द देल की बाबा ढोआ माई कल के खाइए पिए एकदम ये मौज करिए। लाट देखियो पटा कटे हो। लाना। आरो तोरी के 500 रुपया हो ना। हाँ। चावस पोटा चावस एहन पोटा तो हो चाहिए। तोरा मोटाई से हम मांगलियो हो तो हमरा नहीं डालगा, तोरा देलको हो लेकिन। हो बाबा माई वो हन्ने है आ तू केला जाय छै मांगा, जब भी तोरा ढोआ के जरूरी पड़तो नहीं तो हमरा कहिया हम आन के देबो तोरा। अच्छा होते चल चलो ना, तोरा हम कतऽ लऽ चलै छी, चल। कतऽ चल। चलो ना। गिरदैया एते लेट भऽ गेलै, छोड़ा के कहलियै मोमो पैक करा के नेने अइह, अखनी तऽ लिखलक नहि एलैया, कतऽ छोड़ा के टाइम लागि गेलै, देखिए कनी। देखी पोता भाई जवानी तो दुख के लिए कमेली, आ बुढ़ारिये में नहीं हमरा ऐश मौज करे के मौका है। हाँ बाबा तोरा तो ऐसे मौज करे के दिन हो, तोरा कथी के दिक्कत हो, तू खाली हमरा कहा ना। रे पोता उतने दिक्कत है हमरा कि तोर मताई रह वो हमरा फुटली आँख नहीं देख चाहे हो, उतने दिक्कत है। तो भले तोरा हमर माय नहीं देख चाहे, लेकिन तू जब भी जे मांगे छा से आन के हम दै छियो कि नहीं? तो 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 दै छा, लेकिन तोहर मताई 200 रुपया मांग गेलियै से नहीं देलकै, आ तोरा सीधे 500 देलको। हे बाबा वो बात सब छोड़ा ना, तू जिंदगी के मजा ला ना, पिया ना पिया ना पिया ना बाबा। हौ। और सोच कह ना। आ ओहन ओना केना लगी पिया में लावा त कनी ट्राई ए, ए, तो ये सब न कर। मात्र केंका चीख चीख। के कभी है? हाँ। ले होटल ले। पी सार ना दी पी। पीबा तब ना हमर लागतो तो हमरो आनि के देबे। झक लागे हो, अस्थिरे अस्थिरे पी ना, पूरा एक बेर नहीं घोट, अस्थिरे अस्थिरे पी। लेकिन केना दुना लगे हो? ए पी न पहिने सार ना दी तब ना, 2-4 बेर पीबी तो सीख लेबी। सीख लेबी ना? हाँ हाँ पी न पी न। आ भेली ना? हाँ ओना के गीत टेस्ट लगी आप। रुके के डिब्बे सार हम चायटा किन लेबी आप। अपनो पिए हमरो दिए। हाँ दोनों बाबा पोता पिए। हाँ दोनों बाबा पोता मिल के पिए। ए टोकेला आना ताके चलो। ए ए ए ए केला आना ताके चा। कथिया? कथी करै छी? अइला सिगरेट पीछे। कते शांत से बजै छी सिगरेट पी छी। आ मुंह में पहिना कोच देबो हम कह दै छियो। एक तो तोरा बाबा के दिमाग नहीं हो है सुपारी लाल, तू बूढ़ छा पी छा त नहीं कोनो बात, ई जे अखनी से जे पिए लगते तेकर फफड़ा नहीं जड़ जेतै। है है तो तोरा से कोन लेना देना हो, हम दोनों डरा पेटा पिए छी ना। बेसी ज्ञान बटे जा अपन काम करेगा। ए, ई अपने पोता के अपने खून करऽ पर लागल छ तू। है, कथी के खून करी है कि बढ़िया बुद्धि दे है? ई बढ़िया बुद्धि हाँ, त कथी? जा अपन काम करेगा। जा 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 जा। बीच में अबै छा रोक टोक करा। मतार के जब बुआ ई बात मालूम होतो तो बरमैन मारतू से बात बुझ ले। ए हमरा से बेसी कहानी ई जनी हमरा माय के जा ना कह दियो, देखी छी कथी कहली है तो बेसी बुझल लगे छा। बैठा बाबा दुनू बाबा पता पीछे बीच में अभी अपना काम इंटरफेयर कर। कर। हाँ, बूढ़ भ गेला, बूढ़ में दिमाग काम नहीं करे छै, सटिया गेला के। औ हमरा बाबा के तू जे से अकेला कहै छ जाना अपन काम करेगा जाना। बेसी बुझल लगे बाबा। जो जल्दी कर ले हम। कहना ही आजकल बेकार है के कैला कब उसार पी ना पीबै धूक धूक। तो धूकबै जाना पीछे हम आ तेना करेजा डही अबैया कर तेहने बजी हबा। बस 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 हम एगो सीट अपन चार चार टा पियब, ओइसे कोन मतलब है ओकरा? ए ओ नहीं तो जाय नहीं ना हटा। गुड। ई आप तो पिया कनी आप पिया। उला छी रे कतऽ गेलै? चौको चढ़ा पर हम देख लेली कतौ नहीं है छौरा, कतऽ खोजिए आब एकरा हम। भुला ए कथी भेल? ये बौआ हम भुला के तक छी, भुला के देखलियै। ए, भुल्ला के की तकबै अहाँ? भुल्ला तऽ कते सिगरेट के खुला कऽ देलक। सिगरेट के खुला कऽ देलकै? हाँ, दुनू। मतलब? मतलब ई कि दुनू बाबा पोता मिल कऽ उ आम गाछ ने है हाँ। तै लए दुनू गोरा मिल कऽ पियैया। कैले झूठ बाज छै बुआ। हम ओकरा पठेली बाजार, ओ गेलै खाय पिए लए मोमो उमो। ओए मोमो उमो कहे नहीं छी, कते सिगरेट के खुला कर देलक। मोमो तोमो कुछो नहीं खाए, सिगरेट दुनू बाबा पोता मिलकर धुके। ये बुआ चलू तो कहता है देखा दिया तो कनी चलू तो आइ नहीं ये राख से हम देलिए तो कहलिए ना। हाँ। तो दुनू बाबा पोता हमरा पर हुड़कल ग। ई बुढ़वा साहब के बिगाड़ देते हमर बेटा। चलू तो कनी देखा दिया तो। जाओ ना। रे ससुरी आ फिल्टर जे जेतै। यहाँ लबा। पता है यार। या देखियो ना, देखियो बा, देखियो बा, फिल्टरो नहीं छोड़ैया देख। कथी होय हां, कथी होय है? ओकरा से बेसी ए बुढ़वा के कुछो कहियो। नहीं नहीं, ई सिगरेट के डिब्बा, ई कुरकुर ए तबा मतलब हम तोरा ढौआ देलियो तो ई बुढ़वा लेला पार्टी करे, बुढ़वा लेला सिगरेट पिए ला, तू सिगरेट पिए ला लाज नहीं होइ छै निर्लजा? है है, कथी के लाज होतै? तो पैसा नहि दै छै तऽ अपन पोता के बिगाड़ै छै, दुनू दादा पोता मिल के पीबै। अच्छा तऽ बिगाड़ै छथिन नहि हमर बेटा देर से बिगाड़ जाओ, एकरा ना नशेरी भऽ जाओ। कैला चाहे बोलू बिगड़ जेते ने, हमर लाग जेते ने। हाँ। तो हमरा पैसा मांग मांग के देत मतार छ, तो हम बोलू भूले जरे हमहू पिए बोलू जाय। से फिराक में बोलू। सार के मुंह में पहिना कुछ देबे, जाना अपन काम कर। ओकरा पेट पछी नीक बात कहियो, नीक बात कहियो तऽ दिमाग नहीं सर रखियो। हमर बेटा जे रहते ना तो ई सुता देतियै तो एना के उठा लेतियै। हाँ, आ एना के धऽ के एना के चीर देतियै। ये बुआ, हमरा बाबा के मार है, उठा बाबा उठा। हमरा बाबा के मारे है, बाबा के जे तू पक्ष लै छी, बाबा नीक बुद्धि दै हौ। हम देलियो तोरा ढौआ जे तू नीक निकुत खेबे आ देह में लगतौ कि इहे नशा पानी करबे। जकर बबे बिगड़ल रहतै तऽ पता नहीं बिगड़तै। ए सार घर पर बा, तू चुप। हाँ। नहीं नहीं, ई चाहै छथिन, ई चाहै चीरे छथिन। देबो हम। ये बुआ अहाँ ने ओकरा से मुंह लगो। हम जाइ छी कैला एहन। लाज शरम नहीं होय है पोता के जे बिगाड़ै छथिन? अखनी से जे उ नशा पानी करतै तो ओकर शरीर और गल जेतै कि निकल जेतै? है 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 है, तऽ तों नहि हमरा रुपैआ पैसा दै छै तऽ हम कतऽसँ ओकरे अथी बिगाड़बै आ पीबै? ए तऽ सेह बात, सेह सेह बात बढ़िया होए। कथी कहियो बिगाड़बै आ तब पीबै, उ अपना मतलब खातिर नहीं तोरा बिगाड़तौ, दिमाग नहीं है। हाँ भने बिगाड़ी है आ हम बिगड़बै, तू कैला नहीं दे छी बाबा के ढवा गई? ए तऽ दादा पोता के पेट मिलल हो? हाँ, तो नहीं मिलल ही नहीं, वो तो धन संपत्ति कथी मरबे तो लके जेबे। है है, एके बेर हम एते बुड़बक से हम अपना पोता के बिगाड़बै? तऽ कैले ओकरा सिगरेट पियल देलखिन? आँय, कैले देलखिन? हम नहीं दै छी हिनका पैसा। अपन वृद्धा पेंशन जे उठै है से बेटी के दऽ दऽ आबै है। आँय, हमरा नहि दुख लगै है? हमरा चारि आना दै छथिन ओहिमे सँ। है तऽ हम एते अरजने छी तऽ तों एहिमे से अरजनो छी। किनको नहि देबह हमरा। अरजना छी, उएह कहि कहि के तऽ खेप लै छथिन। ठीक है, मोने कऽ जाइ छियै नियामे। ई सार लड्डू मुंह वाला के कारण से मार खाइ छियै। ई सार घर फोड़बा देते है। कथी लड्डू मुँह? देखी बेटा, बाबा बढ़िया बात नहीं सिखाबै हो, ओकरा कहती न बढ़िया बात नहीं है आ ढोआ कोड़ी के बात है तू हम देबै। आब देबह पैसा कि ने? हाँ देबै। आ होते पोता आइ दिन से नहीं पी है। हाँ नहीं पीबै आ फोनो नहीं कहूँ ढोआ देती नहीं तो दुनू के पिया लाग। हाँ तब पिया लागब। तोरा तो चल घर में एक क्षण आब तोरा हम रहिए नहीं देबो, चल बॉर्डर से करा दू नहीं तो तू बिगड़े जाबी। जब मुंह में सिगरेट चल गेल तोरा लत लगबे करतो। चल चल तू घर चल आ चलो तो नहीं हो। चलै छी नहि।